बाप, ई बुढ़िया के कहै छलियै राति में, ए मरुआ रोटी बना के नहीं घिया। जाड़ा उतारे में कपार के पसीना गैर तक बहि गेलै हमरा। ओ बाप। है कना छथिन, नहि सुनै छथि। ए की भेलो, कथी ला त क्या क्या करै भैंस छै? कहाँ छै? भैंस नहि छै? नहि। भैंस कतऽ गेलै? घर नहि में नहि घर छै? पर छै, नहि दुआर पर छै। कई बाप, भैंस कतऽ गेलै? सएह तऽ पूछै छियौ। अतर चोदी कहैत रहै छी तोरा के राति के हमरा बाला घर में सुतऽ दे तऽ नहि। चल बुढ़बा, हमरा लए तू सुतिया। तऽ ठंडा के मौसम भैंस छै तऽ के चोरी भेल हेतै तऽ कचर चोदी डार के बाटी छिलका। हम की करबनि तऽ देखिते ने गाम में घुमि घुमि के तकते ने कतऽ छै। अब देखू कतऽ जाके देखबै, पकड़ देख केहन भेली गए। रुकाबै छी हम देख। नहीं बाप से ते छोड़ा तो पूछ लेलिए कतौ नंबर भैंस छै। रे बुआ रे, भैंस के देखली हमर? नहीं देखलिए। नहीं देखली? हम ककरा छै जेबै ताके ला? खेतो आर में देख लेलिए, नहीं मिलै छै गो बाप। कही बाप, आप ककरा से पूछियो? अरे बुआ, हमर भैंस देखली है? तोर वाला हम नहीं देखलिए। नहीं देखली? अरे बाप, आप कतऽ जेबै हम? आ कहै छियौ बुआ, ए मौगी के मारे तुम्हारे तन्ने रात में कसम जाते जाइए अपना। दोस, राति में 70-80 हजार अबैत अबैत रहि गेलै, हाथ में आबि गेल छलै ओ माल, बुझलिही? लेकिन की कहबो दोस्त, किस्मते लिखल छै गधा के लौरा से तऽ यहाँ नहि हेतौ। ये तो लेटेस्ट न्यूज है। चल चल। आइ नहीं छोड़बे खतर चोदी गाय कहीं मत की बुढ़िया तोरे कल। हमरा के मारै छथिन। हमरा हमरा के मारै छथिन। ककरा मारबै? काल्हि खिना हाँ। शंकरबा हाँ। करिया जे छै से हाँ। आइ भीम हाँ। दून टबा तऽ दुआर पर बैठल छलै हाँ। और गप करै छलै जे भैंसे खोलबे अभी दून टबा ने खोल के बेला देलकनि या की कुछ कल के, जाके पूछथिन ने ओकरा। करिया? हाँ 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 ई लमका छोरा एगो जे हाँ। भीम हाँ। छै से? लमका जे छै से, हाँ। इएह काल्हि बात करै छलै? हाँ, यहाँ दुआर पर बैठ के कुर्सी पर बात करै छलै। आबि रहल छै तुमटा छोरा। ओ बोला के पूछथिन तो। रे छोरा रे।